ठीक। प्रणाम करै छी सब गोटे के। हम संजीत चौधरी एक्टिव समाज लाइव से छी। अपने सबके लऽ के चललहुँ एखन राजघाट, जतऽ कि अखिल भारतीय मिथिला राज्य संघर्ष समिति के जे छै से कार्यकर्ता सब जे छै से चक्का जाम के लेल लागल छथि और राजघाट समेत जे छै से दिल्ली में कई जगह पर जे छै से चक्का जाम आइ जे छै से छै मिथिला राज्य के जे छै मांग कर रहल छथिन मिथिला राज्य संघर्ष समिति के कार्यकर्ता सब। और संगे संगे आइ सरस्वती पूजा के सेहो जे छै से अथी अइ तऽ सब आदमी के एक बेर बसंत उत्सव के सेहो शुभकामना दै छी। और एखन देखबै छी जे बहुत रास लोक जे छै से एतऽ भीड़ लागि गेल छथिन और जे एतुका प्रशासन के जे छै से ई नहि समझमे एलै जे कई तरहे जे छै से एहि समस्यासँ एहि मतलब कि माहौलसँ केना चुनौतीसँ केना जे छै निपटब। तऽ अहाँ देखब जे पाछूमे बहुते जे छै से मिलिट्री फोर्स सब और तमाम जे छै से प्रशासन के जे छै पदाधिकारी वगैरह सब जे छै से एतऽ आयल छथि, मौजूद छथि। ओहिके बीचमे जे छै से मिथिला राज्य संघर्ष समिति के तमाम जे कार्यकर्ता छथि से एखन तुरंत जे छै से एतऽसँ और अगिला जे छै स्टेट छनि ITO मे, तऽ ओतहु अहाँके देखै लेल भेटत। आउ ताबे बात करबै छी प्रोफेसर अमरेंद्र झा जी सँ, जे मिथिला अखिल भारतीय मिथिला राज्य संघर्ष समिति के राष्ट्रीय संयोजक छथि। आउ बात करबै छी। सर, अपने के बहुत बहुत स्वागत छै। आइ जे छै से चक्का जाम के जे छै रखने छियै, लगभग में दिल्ली में कतेक जगह जे छै? दिल्ली में 35 जगह पर में चक्का जाम छै। जी। चाहे पूर्वी रहे, चाहे पश्चिमी रहे, दक्षिणी रहे, उत्तरी रहे, सब जगह 35 टा पॉइंट पर में चक्का जाम छै। और एकर बाद आइ जंतर मंतर पर बजट के पहिलुक दिन जी, जी, तक वएह छै। जी, जी। ओकर ओहिठाम धरना प्रदर्शन सेहो छै। जी। आइ जे चक्का जाम के जे व्यवस्था रखलियै अपने सब, जे दिल्ली में तमाम जगह पर में छै और जंतर मंतर पर धरना के व्यवस्था सेहो छै, तऽ केना जे छै से आइ जे छै से एकरा केना जे छै से सबटा चीज जे छै से शांति रूपेण जे छै से मतलब कि सम्पन्न हुए, ताहिके लेल की प्रयास छै? ई पूर्ण रूपसँ शांतिपूर्वक अहिंसात्मक छै। और महात्मा गांधी जे छलथि हँ, हुनको जे छनि से एहि सत्याग्रह के ज्ञान मिथिलांचले के धरती पर मे भेलनि, मोतिहारी में, चंपारण जकरा कहल जाय। और आइ सरस्वती पूजा के मूर्ति विसर्जन के कार्यक्रम छै। पूरा रिंग रोड मोटा मोटी मिथिलांचल के लोक के कब्जा में छै। आइ कम से कम 10,000 बिंदु पर में जतऽ सरस्वती पूजा के आयोजन छलै हँ, ओ तमाम कमिटी, ओ तमाम लोक आइ मिथिला राज्य के लेल सम्पूर्ण दिल्ली में घुमि रहल छथि और सौंसे चक्का जाम हेतै। और एकर बाद जे छै से हमसब जंतर मंतर पर में आइ विशाल धरना प्रदर्शन के कार्यक्रम छै। जेना एखन देश में जे छै से एकटा अलग गतिविधि जे छै से चलि रहल छै और जेना ई देखऽ के लेल एतऽ भऽ रहल छै जे देश में जे छै से CAA के और NRC के जे छै से अगेंस्ट में लोक जे छै, तऽ एहि माहौल में जे छै से मतलब एहि तरह के प्रयोजन केनाइ और मतलब तऽ एहिमे केना अहाँके जे छै से ई चीज जे छै से मतलब सफल होयबाक लेल जे छै से प्रयास केलियै और केना जे छै से अहाँके बुझायल जे नहि हमरा जे छै से अगर शासन और प्रशासन लग जेबै तऽ हमरा जे छै एकर जे छै से अलाउ करत कि नहि? शासन प्रशासन मिथिला राज्य संघर्ष समिति के कोनो कार्यक्रम के खास कए कऽ दिल्ली पुलिस सब दिनसँ समर्थन करैत एलै। चाहे भाषा आंदोलन है, चाहे राज्य आंदोलन है, दिल्ली पुलिस अहाँके संगे सब दिन रहल मिथिला राज्य संघर्ष समिति के कोनो कार्यक्रम। कारण आइ तक इतिहास छै जे एतेक शांतिपूर्ण अहिंसात्मक प्रतिरोध देश के अंदर में केओ दोसर संगठन नहि करै छै जे मिथिला राज्य संघर्ष समिति करै छै। पिछला बेर सेहो जे छै से अपने सब जे छै चक्का जाम के कार्यक्रम केने रहियै, तऽ पिछला बेर जे चक्का जाम के कार्यक्रम भेलै तकर की जे छै से सरकार पर में या शासन या प्रशासन के बात कयल जाय जे हुनका पर में जे छै से की इफेक्ट पड़ल छलै और की जे छै से अहाँके ओहिके बदला में जे छै से ओ कोन तरहके जे आश्वासन देलक? पिछला बेर 7 जगह भेल रहै चक्का जाम 11 फरवरी सरस्वती पूजा के भसाउन में, रजौड़ी गार्डन, पंजाबी बाग, आजादपुर, निरंकारी चौक, राजघाट, ITO आश्रम। और तकर बाद गृह मंत्री तऽ हमरा सबके भेंट घाट भेल रहा, ओहि टाइम में राजनाथ जी गृह मंत्री रहथि, कहलथि जे हम लोगों का लाइन है बाइफर्केशन ऑफ बिहार, हम लोग मिथिलांचल देंगे आपको। एहिमे ओ जे कहलथि तकर स्पष्ट रहै जे सब एकजुट भऽ कऽ जे छै से अबियौ, प्रतिरोध करियौ, सड़क पर उतरियौ। तकर अगिला पड़ाव हेतै गर्मी छुट्टीमे 21टा पॉइंट चिन्हित छै मिथिलाञ्चलमे, 21टा पॉइंट पर मे चक्का जाम करबै। फॉर एग्जाम्पल जेना एकटा जजुआर आबि जेतै रोड पर तऽ दरभंगा समस्तीपुर एन एच बंद, तहिना अगर जटमलपुर आबि जेतै रोड पर मे तऽ दरभंगा समस्तीपुर एन एच बंद, तहिना अगर भंवरपुर आबि जेतै तऽ नौगछिया भागलपुर एन एच बंद, तहिना अहाँके जहन आबि जेतै मलारी आबि जेतै तऽ अहाँके बरौनी एन एच बंद। 21टा जगह एहिबेर गर्मी छुट्टीके टाइममे 21टा जगह परमे। और एहि क्रममे दरभंगा जिलाके चारू, दरभंगा कमिश्नरी के चारू जिलाके जब तक पंचायत के मुखिया, पंचायत समिति, एक्स पंचायत समिति, एक्स मुखिया, एक्स सरपंच, प्रेजेंट सरपंच, जिला पार्षद, MLA, ex MLA, MP, ex MP, एहि तमामके फरवरी के लास्ट वीकमे एकटा सेमिनार दरभंगामे होमय जा रहल छै। ओ सेमिनार हेतै, तकर बाद सेमिनार हेतै सहरसा कमिश्नरी, तकर बाद हेतै पूर्णिया कमिश्नरी, तकर बाद हेतै भागलपुर कमिश्नरी, तकर बाद हेतै मुजफ्फरपुर कमिश्नरी, और तकर बाद जे छै से अहाँके हेतै झारखण्डवला जे 6टा जिला छै तकर हेतै। बिहार के इलेक्शन जे छै से सेहो छै, चुनाव सामने आबि रहल छै, तऽ की लगैया जे ई सबटा कार्य जे भऽ रहल छै से बिहार के चुनाव तक के जे छै से एहिमे जे छै मजबूती प्रदान हेतै? बिहार के अंदर में प्रतिपक्ष के नेता हुनका हम बधाई दै छियनि राबड़ी देवी के जे विधान परिषद में मिथिला राज्य पर में बजली, हम बधाई दै छियनि संजय पासवान के, हम बधाई दै छियनि सुधांशु शेखर जे विधायक छथि जदयू के, हम धन्यवाद दै छियनि दिलीप चौधरी जे जदयू के विधायक छथि, हम धन्यवाद दै छियनि डॉक्टर मदन मोहन झा के जे कांग्रेस के अध्यक्ष छथि, हम धन्यवाद दै छियनि अशोक चौधरी के जे एखन नीतीश सरकार में मंत्री छथि, हम धन्यवाद दै छियनि विजय नारायण चौधरी के जे विधानसभा अध्यक्ष छथि। ई तमाम लोग मिथिला राज्य के सवाल पर में पलटन करै छथि और लोकालोकी के बाय इलेक्शन में यह नीतीश कुमार जी छोटे राज्य के गठन पर में पॉजिटिव रिस्पॉन्स देलखिन और बाय इलेक्शन में हुनकर जे छनि से ओहिठाम प्रतिनिधि जे छै से हुनकर जीतल नहि। तऽ आब जे छै से और ओहिके साथे साथे जेना सांसद पर सेहो जीत केलखिन यऽ, तऽ संसदमे जे छै से मिथिलांचल के जे सांसद छथिन तऽ हुनकर प्रतिक्रिया जे छै से केहन तरहके? संसद के अंदर में बहुत ऐतिहासिक काज भेलै हँ। पूरा लोकसभा के प्रोसीडिंग में गोपाल जी ठाकुर जे छै संपूर्ण रूपसँ मैथिलीमे बजलथि हँ, ओहिना राज्यसभामे प्रभात झा जी बजलथि हँ। और मिथिलांचल के जतेक लंबित मांग छै, जेना एम्स के मांग छै, जेनाकि मानि लिअ आईआईटी के मांग छै, जेना आईआईएम के मांग छै, जेना रामप्रीत मंडल जी बजला हँ, जेना हमरा एखन बात भेल डॉक्टर सी पी ठाकुरसँ, बीजेपी के राष्ट्रीय उपाध्यक्ष छथि, हमरा बात भेल आर पी मंडल जीसँ कि हमरा झंझारपुरसँ एम पी छथि, हमरा बात भेल रमानाथ ठाकुरसँ जे कर्पूरी ठाकुर जी के सुपुत्र छथिन। ई तमाम लोग मिथिला राज्य के समर्थनमे छथि। आब आगाँ जे छै से मतलब कि मिथिला के जे एतऽ प्रवासी मैथिल सब छथिन जे दिल्लीमे रहनिहार छथिन तऽ हुनका केना जे छै से आमंत्रित करबनि एहि सब कार्यक्रममे आबथि और अपन जे छै से एकटा मजबूत भागीदारी जे छै से निभाबथि, तऽ अपना तरफसँ की अपील करबनि? जी हँ नहि आबि जायत बाते नहि बुझै छथिन। हेलो काटि दियौ, काटि दियौ।